समस्त श्रोतागण के हम का मिथिला समाचार टीवी पर स्वागत कर रहल छी। आइ हमरा संगे जे व्यक्ति छथि ओ व्यक्ति जो कही तऽ हुनकर नाम ओंकार जी छियनि आ गाँव में सब कहै छनि हुनकर पूरा नाम नीलकंठ झा ओंकार जी छनि। ई मधुबनी जिला के अंधराठाढ़ी प्रखंड सँ जिला परिषद क्षेत्र संख्या 46 के उम्मीदवार छथि। आइ हिनका सबसँ हमसब बातचीत करब जे ई बहुत नीक नौकरी कऽ रहल छलथि, बीच में नौकरी सब छोड़ि कऽ फेर बीच में राजनीति में आबऽ चाहलथि। तऽ चलू नीलकंठ जी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि मिथिला समाचार टीवी पर। नमस्कार। तऽ नीलकंठ जी, आवाज जा रहल छै? जी, अपने के आवाज आबि आवाज रहल जा है। रहल अछि? नमस्कार। तऽ ओंकार जी, अहाँके हम पूछऽ चाहब, अहाँ सब बहुत नीक नौकरी कऽ रहल छलहुँ, तऽ फेर ई की राजनीति में आबे के लेल अपने के की सोच भऽ गेलै? नौकरी हम कऽ रहल छलहुँ हेँ। जनरली हमर एखन काज चलि रहल अइ, नौकरी नहि कऽ रहल छी, बिजनेस हमर चलि रहल अइ छोट मोट, जे काज के लेल अपना के लेल, अपन काज के लेल। एहिमे अबै के सबसँ बड़का मकसद अइ हमर जे जतेक बड़का हमर क्षेत्र अइ, हम कंटिन्यू नौकरी सँ करैत समय मे हम मार्केटिंग मे छलहुँ हेँ, तऽ लगातार घुमैत रहै छलहुँ। क्षेत्र के जे हालत देखलियै ताहिमे बुझायल जे हम बहुत किछु अलग कऽ सकै छी, सुधार कऽ सकै छी। हमर एहिमे एनाइ जरूरत बुझायल, ताहि दुआरे हम एहिमे एलहुँ। चलू, जो अपने आनलियै बहुत नीक लगलै, बहुत जनता सब सेहो अहाँके देता, सपोर्ट करता, वोट देता। मगर एकटा चीज हम पूछब, अपने क्षेत्र भ्रमण पर लगातार छियै, कोनो क्षेत्र के विकास करे में शिक्षा स्वास्थ्य बहुत जरूरी होइ छै, तऽ अपने के क्षेत्र में ई दुनू के केहन स्थिति देखा लग? हम जहाँ तक घुमि रहल छी एतऽ हमर क्षेत्र जे पड़त एखन कंटिन्यू पंचायत हमर 6टा अइ, ताहिमे कंटिन्यू शिक्षा तऽ चलि रहल छै, स्कूल चलि रहल छै, लेकिन प्राइवेट स्कूल पर लोक बेसी फोकस केने छथि, सरकारी स्कूल के केओ देखनिहार नहि छै। ओहिमे बहुत एहन जरूरत छै जे सरकारी स्कूल पर ध्यान दऽ कऽ ओकरा काज केनाइ छै। आओर अहाँ कहलहुँ हॉस्पिटल, हॉस्पिटल तऽ नाम लए सौंसे छै, लेकिन हॉस्पिटल नहि कहबाक चाही ओकरा, क्योंकि हॉस्पिटल वाला कोनो काज ओहिमे नहि छै। ई शिक्षा के सुधार बड्ड जरूरी छै। एतऽ हमरा हिसाबसँ यदि कयल जाय सम्भव छै, नहि असम्भव किछु नहि होइ छै मनुष्य के लेल। शिक्षा के लेल हम आयब तऽ एकरा सुधार करब, कारण जतेक स्कूल चलि रहल है तऽ ओहिमे किछु किछु परिवर्तन जरूरी छै। जेना खेल के मैदान छै, ओहि पर कनि ध्यान देनाइ छै। ताहिके बाद ओतऽ शिक्षक सबसँ बात कऽ कऽ कनिक शिक्षा पर ध्यान देल जाय। ताहिके बाद हॉस्पिटल छै तऽ बात कयल जेतै, कोशिश कयल जेतै हरेक ठाम किछु ने किछु, कम से कम डॉक्टर के व्यवस्था, एहन व्यवस्था होइ जतऽ लोक जाकऽ अपन इलाज करवा सकै सुलभ तरीकासँ। सरकार तऽ देख रहल छियै जे कंटिन्यू मेडिसिन तक प्रोवाइड करवा रहल छै, ठीक छै, लेकिन ओ पेपर मे छै, हकीकत मे नहि छै। हकीकत मे किया नहि छै ओहि पर कोशिश कयल जेतै, काज कयल जेतै। सम्भव छै, हरेक चीज सम्भव छै, कोनो चीज एहन असम्भव नहि छै। तऽ बस एहिमे प्रोसेस मे हम लागब, बस ई इलेक्शन खतम होइया ताहिके बाद सब। ओना एखनो हम कोशिश मे लागल छी। जहाँ तक गनौली मे अहाँ आओर किछु हद तक एतऽ स्वास्थ्यो के व्यवस्था छै, नीक छै, जे हॉस्पिटल जाउ तऽ ओतऽ अहाँके सुननिहार छै, देखनिहार छै, अहाँके इलाज केनहार छै। जी जी, बहुत नीक। हमरा सबके एना लेट भऽ गेलै आबे में लाइव, तऽ तैयो हमर सबके जे श्रोता छलथि ओ सब जुड़ि रहल छथि। जेना एखन हमरा संगे ऋषि कुमार झा जुड़ल छथि, लिखै छथि वाह। ऋषि जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद मिथिला समाचार टीवी के टीम के तरफ से, जे अपने लाइव देखलहुँ लेट भेला के बावजूदो एहिके लेल। तऽ चलू हमसब आगाँ चलै छी, हुनका जी बातचीत करै छी जे अपने क्षेत्र भवन के बहुत चीज देखने हेबै आ बहुत चीज एहन छै जे नहि भेल छै, तऽ ओहन स्थिति में सड़क के जे स्थिति छै से अपन अपने के क्षेत्र में केहन अछि? अपने के सवाल हम नहि बुझि पेलहुँ, कियाकि तऽ बीच बीच में नेटवर्क के प्रॉब्लम दुआरे कटि गेल छल, कनि फेर से रिपीट करब। निश्चित, हम कहलहुँ अपने क्षेत्र के भवन में लगातार जा रहल छी, अहाँके 6टा पंचायत अहाँके क्षेत्र में 6 पंचायत में जा रहल छी, तो 6 पंचायत में जे रोड के छै ओहि के स्थिति अहाँके केहन देखा रहल अछि? मेन मेन रोड के तऽ हालत बहुत नीक है, लेकिन यदि छोट छोट कस्बा में उठायल जाय तऽ जेना शिवा रामपुर छै, शिवा के किछु जगह छै, ताहिके बाद अहाँ चलि जाउ तारापट्टी दिस, ओतऽ रोड के नाम पर किछु नहि छै, लिंक अप नहि छै। लोक अपना गाँव से निकलता या गाँव जेता ताहिके लेल बड़ा तकलीफ छै, बहुत मुश्किल छै। एहि सब पर काज कयल जाय। बहुत रोड के स्थिति अहाँ नीक तऽ नहिए कहि सकै छियै, लेकिन हँ बहुत जगह पर नीको छै, बेसी पर खराब छै। जे जाहि इलाका मेन गाँव के जे अहाँ कहबै, जेना गनौली पंचायत लऽ लिअ, तहिना हरेक पंचायत के मेन जगह जे छै गाँव छै तत तक के ठीक छै, ताहिके बाद ओहिके जे और गाँव सब छै ततऽ नहि स्थिति छै, बड खराब स्थिति छै, जकरा सुधारनाइ बहुत जरूरी छै। जी, तऽ मेन सड़क जो छै ओ कोनो गाँव मने पंचायत जाय के लेल ठीक छै, मगर जहन गाँव पहुँचलहुँ तहन रोड लगभग नहिये के बराबर कहल जाय, कनेक्टिविटी नहि छै। तऽ जो अपने आबै छै तऽ एहि पर की केना काज करबै? एहिके लेल हम सवाल उठेबै, एहिके लेल काज मांगल जेतै, काज कयल जेतै। ई सब हरेक चीज के फंड छै, सरकार दऽ रहल छै, केनहार चाही। निश्चित। तऽ हमरा सने अखन रजनीश झा जुड़ल छथि। माधव जी हमर सबके लाइव देख रहल छै। माधव कुमार झा लिख रहल छथि, नीक लोक छथि नीलकंठ जी, आशा करै छी जे समाज के विकास करतै। निश्चित माधव जी, अपने सब अहिना जुड़ल रहियौ मिथिला समाचार टीवी से, देखैत रहियौ। तऽ चलू अपना सब आगाँ चलै छी नीलकंठ जी, बातचीत होइत रहतै। तऽ अहाँ नीलकंठ जी पूरा जे छै क्षेत्र भ्रमण में लगातार जुड़ल छी, तऽ क्षेत्र के प्रमुख समस्या अहाँके की देखा रहल अछि? हमरा क्षेत्र के प्रमुख समस्या अहाँके एक दूटा। पहिल तऽ देखलियै जे बहुत एहन जगह छै जतऽ लाइट के अवस्था मने आवश्यकता छै, सड़क नहि छै। एक तऽ ई दुर्गति छै, सड़क बननाइ जरूरी छै, सड़क पर लाइट के आवश्यकता बहुत बेसी जरूरी छै, स्ट्रीट लाइट जरूरी छै। ताहिके बाद कियाक तऽ पुरना जमाना छलैया जे लोक के साँझ पड़लै घर में लालटेन लेलथि, घर में बैस गेलै। लेकिन आइ काल्हि सब कामकाजी छै, देर राति तक काज करै छथि, जाहिके कारण हुनका अबै में लेट होइ छनि, तऽ स्ट्रीट लाइट बेसी आवश्यकता छै। ताहिके बाद स्ट्रीट लाइट से पहिने सड़क के सेहो जरूरत छै। शिक्षा पर फोकस कयल जाय, हॉस्पिटल में कम से कम प्राथमिक उपचार बहुत आवश्यकता छै, एकर बड बेसी जरूरी छै, एहि पर ध्यान देल जाय। ताहिके बाद देखलियै एहि क्षेत्र में, आब हमरा पता करऽ पड़त की छै से केना छै। एहि क्षेत्र में अहाँके कम से कम एकटा कतौ कतौ बच्चा के लेल खेल कूद के मैदान या गार्डनिंग के व्यवस्था बहुत जरूरी छै, एकरो इहो आवश्यकता छै जेकि एतऽ उपलब्ध नहि छै। तऽ काज करै लए एतऽ हमरा जहाँ तक हम देखै छियै काज जनरली बहुत छै, भेबे नहि कयल छै। इमरजेंसी वर्क भऽ गेल छै, जेना मेन रोड लिंक जोड़ल छै अहाँके हाईवे से छै, छोट छोट कतौ कतौ मेन रोड वाला व्यवस्था अहाँ लग अइ, लेकिन ओहिके बाद वाला शाखा ब्रांचेज खत्म अइ। शिक्षा के नाम पर स्कूल तऽ अइ, लेकिन ओतऽ शिक्षा ढंग के नहि अइ, जेकि केओ ककरो को देखनिहार नहि छै। सरकारी व्यवस्था छियै, एखनो मतलब चिर निद्रा में सब सुतल छै, चलि रहल छै काज, बस बात बात सएह छै। ताहि दुआरे हमरा हमरा कहबाक इएह छल जे काज के अंत नहि छै आ काज शुरुओ नहि भेलै। अहाँके आब अहाँ गाँव में एकटा छोट चीज कहै छी, कचरा फेके व्यवस्था, फेके के व्यवस्था सौंसे रहै छै जनरली, कचरा उठाउ, कचरा एकठाम डंपिंग एरिया हेबाक चाही, लेकिन गाम में कतऽ डंपिंग एरिया छै? गाँव में के देखनिहार छै? हम घर से निकल कचरा कतऽ फेकबाक छै हमरा पता नहि। छोट छोट अगल गाँव आस पास के घर बगल के नाला जतेक पोखरि छोट मोट तालाब छलै सबटा एक डंपिंग एरिया लोग बना देलखिन। एकर कारण छै, लोग के दोख हम की देबै, एकर कारण छै सरकार व्यवस्था नहि केलकै, केओ एकरा देखलकै नहि, केओ केलकै नहि। ई तऽ सरकार के 100% छै जे एतऽ एला केला ओ केओ ध्यान नहि दऽ रहल छथिन छोट छोट चीज पर। एहि बहुत छोट छोट चीज छै, एकरा कयल जाय तऽ सब मिलके बहुत सुन्दर कऽ सकै छी, बेहतर बना सकै छी। हमरा समाज के बेहतर बनेनाइ मजबूरी अइ, हमर अहाँके जरूरी अइ। एहि समाज में सब छी, हम रही या अहाँ रही या केओ रहै, एकरा जाबे तक हम अहाँ बेहतर नहि बनब, जिंदगी आसान नहि, मुश्किल भेल जायत, दिक्कत हैत, परेशानी हैत। की भऽ रहल है सबके? यदि अहाँ बरसात के समय में बहुत एहन एरिया छै जतऽ जायब तऽ भरि भरि ठेहुन पानि लागल रहै छै। एकरो बड़ा इजी छै करबेनाइ, सरकार से बात कयल जाय, अपन व्यवस्था कयल जाय, ओकर सवाल उठायल जाय, तऽ कोन चीज एहन छै जे असंभव छै? सरकार तऽ हर चीज लए अहाँके तैयार है, लेकिन अहाँ ओकरा देबै एस्टीमेट, बात करबै, कहबै, ताहिके बादे ने। जाबे तक अहाँ सवाल नहि उठेबै ताबे जवाब अहाँ केना भेटत? तऽ सबसँ बड़का छै सवाल उठेनहार नहि छै, लड़नहार नहि केओ छै। अपन क्षेत्र लए लड़बै अहाँ तखने अहाँके किछु हासिल हैत, बिना लड़ने नहि संभव से संभव रहितै तऽ अहाँके गाँवसँ जो अंधराठाढ़ी मुख्यालय तक जे रास्ता जाइ छै जो पोस्टर में जाउ तऽ लगभग हम देखे छियै 3 से 4 साल सही छै, ओहिसँ पहिनहियो पानि लागल हेतै, लगातार लागल रहै छै। जो संभव रहितै तऽ एतेक दिन तक ई काज नहि रुकल रहितै, एहि पर कोनो ने कोनो काज भेल रहितै जरूर। कि अपने के एहि पर की विचार अछि? ओहिठाम तऽ एखन ईंटा और माटि खसायल गेलै, लेकिन ओ पहिने से बेसी दुर्गत स्थिति में भऽ गेल। ईंटा माटि खसेला के बाद लोक एतऽ खसि रहल छथि। ठीक छै, ओकरा विशेष मने ओकर तरीका से एकटा कयल जेतै। देखियौ, पानि निकासी के जहाँ तक गप छै, सरकार के फंड आबि रहल छै, यदि ओकरा नाली छोट नहि अहाँके पैघ कऽ सकै छी, कम से कम साइड से एतेक फालतू के जल नल योजना में सरकार के खर्चा भऽ रहल छै, एहिमे सरकार तऽ कहिए सकै छै जायज काज छै। ओकर नालीकरण छोटो के पात्रो नाली कऽ कऽ पानि के निकासी के कम से कम व्यवस्था करबै ने यौ, बिना करने की संभव छै? ताहि लए अहाँ यदि लड़ऽ जेबै तऽ संभव छै केओ नॉर्मल जनरल आदमी लड़ऽ जेथिन, नहि संभव छै। ई तऽ काज छियै जे नेता छथि, जे एहिसँ जुड़ल छथि, ओ एकर काज बीड़ा उठेने छथिन, तैं हुनका लोक वोट देलकनि हेँ। जे हम किनको से वोट एखन मांगि रहल छियनि तऽ हमर तऽ कर्तव्य जे हुनकर समस्या के दूर केनाइ, ओ जेहन तरह के समस्या होइ जे हम संभव छै हुनकर मदद करबनि, ओ कोशिश करबनि। यदि हम कोशिश नहि करबै, ओ समस्या के देखबै नहि, काम में तुरते लऽ कऽ सुतल रहबै, हँ हँ हेबे करतै, केओ करबे करतै, ताहिसँ नहि समस्या दूर भऽ सकै छै। केओ की करतै, अबियौ करियौ, नहि हेतै अहाँ से अहाँ आगाँ बढ़ू, लोकसँ बात करू, अपना से पैघ सब पदाधिकारी से बात करू। कोन चीज एहन छै दुनिया में जे अहाँके सुनतै नहि? जे कोनो चीज के पीछा अहाँ पड़बै, मेहनत करबै तऽ नहि सुनतै लोक। हरेक चीज के समाधान बौआ बहुत आसानी से भऽ सकै छै, लेकिन केनहार चाही, एकर पाछा दौड़नहार चाही। एतऽ दौड़नहार नहि केओ छै। निश्चित। तऽ की जो अपने होय तऽ ई सब चीज के समाधान करबै? हम एहि समाधाने लए एलियै, करबै नहि, हम करै लेल एलियै। हम ई देख कऽ एहि व्यवस्थासँ एकदम त्रस्त भऽ कऽ एलियै। एकटा बड़ा सुन्दर गप कहि रहल छी। हम नौकरी करै छलहुँ, अहाँ की बुझाइया जे हम पाइ दुआरे या पाइ ला मे एलहुँ हेँ? नहि, जो से आयल रहितहुँ तऽ नौकरी करिते छलहुँ। मैं एकटा चीज एहिठाम हम ओंकार जी अहाँके रुकि कऽ कहै छी जे जहन समय रहै छै ओहि समयमे जे केओ नौकरी छोड़ि कऽ आबै छथिन ओ सएह कहै छथिन, एलाके बाद फेर जे छै हुनकर जे अपन बात रहै छै ओ अलग भऽ जाइ छै, मुकरि जाइ छथिन। कि अपने के केहन रहतै, एहने रहतै की? देखियौ, यदि ओ मुकरि जाइ छथिन तऽ ओ नेता नहि, ओ चोर अबै छै। ठीक छै, राजनीति के सबसे बड़का मतलब छै जे अहाँ राजनीति में समाज सेवा लए एलियै, अपन पेट भरै लए नहि। अपन पेट भरै लए और व्यवस्था करू, चाहे राजनीति में नहि आउ। यदि पेट भरै लए आब तऽ राजनीति में, ताहि नौकरी छै, व्यवसाय बहुत चीज छै, अहाँ करू। ठीक छै, किसान बनू, खेती करू, बहुत तरह के तरीका छै। ठीक छै, यदि राजनीति में एलियै तऽ अपन पेट भरनाइ मेन मुद्दा नहि बनत। ई हमर सबसँ प्रार्थना रहत जतेक प्रत्याशी छथि, छलथि या एता, पेट भरनाइ मुद्दा मेन नहि रहि गेलै। देखियौ, अहाँ अपन पेट असगर भरि लेबै ताहिसँ समाज के विकास नहि भऽ सकै छै। एतऽ जरूरत छै समाज के विकास भेनाइ। अहाँ समाज के विकास करियौ तऽ अहाँके विकास तऽ अपने आप भऽ जायत। निश्चित निश्चित। हमरा सने अनुज कुमार झा जुड़ल छथि अपना सबके लाइव में एखन, ओ लिख रहल छथि यो बौआ का हमहूँ छी। हाँ निश्चित अहूँ छी, हम सब देख रहल छियै आ लगातार जे सब जुड़ल छी सबके हम देख रहल छियै। जिनको कमेंट हम बाद में मानि लिअ देखला के बाद, कियाकि कोनो कोनो कमेंट शो नहि होइत रहै छै, तऽ ओहन स्थिति में हम जो नहि देखी तऽ हुनका से क्षमा प्रार्थी छी कि हुनका कमेंट के बाद में हमसब जवाब सेहो देब। तऽ मुकेश झा हमरा संगे छथि, प्रणव कुमार राय हमरा सब संगे छथि और केओ एक आदमी जुड़ल छथि। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद मिथिला समाचार टीवी के टीम के तरफ से जे अहाँ सब एहिना जुड़ल रहू। तऽ ओंकार जी, अहाँ बहुते नीक अखन एकटा गप कहने छलियै, कृषि मने गाँव में किसान सब छथिन, तऽ कि अपन सबके ना जो क्षेत्र जे कही तऽ ओ कृषि प्रधान क्षेत्रे एकटा छै जतऽ से हम अहाँ बिलोंग करै छी। तऽ कि अहाँ जो ओहि क्षेत्र में छियै तऽ ओहि क्षेत्र में कृषि जे किसान सब छथिन हुनका लेल किछु व्यवस्था करबै नया आनि कऽ? देखियौ, सबसे पहिने हम अहाँ कृषि क्षेत्र प्रधान एरिया से छी, लेकिन कहै लए छी, बुझलहुँ? एतेक उपज हम नहि कऽ सकै छी जे अहाँ सप्लाई कऽ सकैए। आब एकटा एतेक लोग लग जमीन छनि, मेहनत करै छथि, खर्चा करै छथि, लेकिन तकनीकी व्यवस्था, केओ हुनकर नीक जानकारी देनहार या एकटा रास्ता देखेनहार नहि छै जे जरूरी छै। ई सरकार तऽ तैयार छै, बीच के जे नेता सब छथि ओहि पर नहि मेहनत केलखिन हेँ। छोट छोट चीज जे छै ने एहि पर फोकस कयल जाय, केना एकर व्यवस्था कयल जाय, की कयल जाय। हरेक चीज देखियौ, सरकार जहन व्यवस्था दऽ रहल छै तऽ हम ओकरा सबसँ सुन्दर एतऽ सरकारसँ व्यवस्था लऽ कऽ जेना कोन धान रोपल जाय, कोन गहूँम छीटल जाय, कोन बेहतर पैदावार हेतै, ओतुका माटिके की स्थिति छै, ओहिमे कोन कीटनाशक केहन समय पर जरूरत पड़तै, ई सब पर मेहनत कयल जेतै। हम करब ई, ठीक ने? जाबे तक अहाँके पता नहि रहत जे ई माटि कोन छै, एहि पर कोन फसल हेबाक चाही, कोन बेहतर हेतै, एकर सेल्स कतऽ हेतै, बेचनाइ केना छै, हरे छोट से स्टार्टिंग ओकर रोपनाइ, बिया छिटनाइ से लऽ कऽ ओकर बेचनाइ तक, ई पूरा अहाँके प्रोसेस पर ध्यान देबऽ पड़तै। पहिने जे बिया हम छीटू तऽ केना छीटू, इहो जाबे तक माटि के अहाँ चेक नहि करबै ताबे केना पता लगतै। जी, तऽ ओंकार जी अपने जो जीत कऽ जिला परिषद सदन पहुँच जाइ छी, ओंकार जी आवाज जा रहल छै? हँ हँ जी जी सुनै छी हम। हँ, तऽ हम कहलहुँ जो अपने जीत कऽ जिला परिषद सदन पहुँच जाइ छियै तऽ जनता के लेल सबसँ पहिलुक काज अपने की करबै? हम जनता के लेल सबसँ पहिने काज करब जे एकटा देखलियै मरुकिया गाँव में रोड के बहुत बेसी प्रॉब्लम छै, ओकरा पर ध्यान देल जाय, ओ केना बनय ताहिके प्रोसेस में लागब। सेकेंड एकटा मरुकिया रामपुर छै, ओतुका प्रोसेस में लागब, ओतऽ किया ई परेशानी छै आ केना दूर कयल जाय। ताहिके बाद जे अहिना अहाँके सबसँ पहिने रोड कनेक्टिविटी बहुत जरूरी छै, किएक तऽ लोक जे कोनो अहाँके नौकरी पेशा हुए या काज करै लए हुनका सड़के से जाय पड़तै, ओ सड़क से पहिने ई सबटा के व्यवस्था कयल जाय। ताहिके बाद नाली के व्यवस्था हम करवायब। नाली जतऽ जतऽ पानि जमाव छै, ठीक छै, आ सौंसे के की व्यवस्था छै हम गेलाके बादे पता लागत, लेकिन जतऽ पानि के जमावड़ा छै ओकरा निकासी केना हुए ताहि पर हम कोशिश करब। ताहिके बाद शिक्षा के सुधार बेहतर से बेहतर केना कयल जा सकै हम ताहि पर करब काज। ओहिके बाद कृषि, कृषि के कतऽ कोन जमीन छै आ ओहि जमीन पर की उपजायल जाय ताहिके लेल हम कोशिश करब, एहिके लेल प्रयासरत रहब। इएह छोट छोट मुद्दा छै। एहिके बाद जहन हम काज करऽ लागब क्षेत्रमे तहन पता लागत जे आओर की कयल जाय आओर केना बेहतर बनायल जाय अपन समाजके, अपन व्यवस्थाके, केना एतऽ सब सुखी रहै, ताहिके लेल हम कोशिश करब कंटिन्यू। एखन हमरा दिमागमे एतेक चीज अइ। जी बहुते नीक चीज अछि आ बहुते बेसी काज छै, ई काज जे छै जरूरी छै। तऽ चलू हमसब लगभग आब 20 मिनट हो 17 मिनट 18 मिनट भऽ गेल लाइव के, तऽ अंतिम मे आबि गेल छी। तऽ अंतिम मे हम अहाँके कहब जे केओ जनता अहाँके छथि आ जे केओ मतदाता मालिक अपन अहाँके क्षेत्र के छथि ओ अहाँके वोट दैत, ओहिके लेल अहाँ की कहऽ चाहबै? हम जनता के बेसी नहि कहऽ चाहबनि, एतबे कहबनि हाथ जोड़ि कऽ जे समाज के एक बेर कोशिश कयल जाय, सब मिल कऽ एकरा विकसित कए करी। हमसब जहिना बहुत पहिने से छलहुँ हेँ, केवल मेन सड़क कनेक्टिविटी हमरा भेलै, लाइट एलै, दूटा चीज जे केंद्र से दिस से एलै, बस एतबे रहि गेल। एकरा हम आब किछु आगाँ बढ़ी, नया किछु करी, ओहिना नहि पड़ल रहि जाय जे बहुत पहिने छलहुँ हेँ। हम ओहिना पड़ल छी, कृषि हमर ओहिना अइ जे आइसँ 25 10 साल 15 साल 20 साल पहिने छल, शिक्षा व्यवस्था ओहिना अइ। ई सबके सुधार कयल जाय, ताहि दुआरे सब संगे आउ, सब मिल कऽ एहिमे आगाँ बढ़ी। असगर कोनो चीज सम्भव नहि छै। सो हमरा सबके आशीर्वाद चाही, सबके संगे सबके वोट चाही, तखने जीत सम्भव छै। बस हम इएह कहबनि अपन जनता मालिकसँ। चलो बहुत नीक ओंकार जी, अहाँ अपने एते कीमती समय मिथिला समाचार टीवी के लेल देलियै, एहि के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। धन्यवाद बुआ, कहू सबके नमस्कार।